माय गए पानी ढोएम से ढोएम तो मार दल को सार बेटी कह के चूचा हे भाई हे बेसी जे चू चकले ना पीछे वाला कपाट फोड़ दलो सार बेटी पानी ढोएम से ढोएम तो मार दल के चूचा ए, रुक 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 शांत रहो शांत रहो हे ई लाइन का फेंक दियो ना आइया कथी भेल बड़े थाकल बुझाइ छी कहाँ था जे नहीं था ये बौआ लाई दियो ना खेत भैया लान तो न खतो आ भैया रुक चूचा चा रुक तू बच्चे ई खेबे तो हमरा फेर पानी ढोएम तो ढोएम तो मार देबे आय साकर फेंक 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 देबे कैला फेंक देलियै आइ के मुकी आइ के मतलब जे हमरा साथ अभी भेलेगा से तू दुनू के देखे छलिया चोरा लाई खाया बड़ा मजा कपार फोड़ देबो कैला तमाशा देखे छी घर में गए माय गॉड बड़ा छलिया कहत दही लाई गो त लाई मुरही खाया बड़ा मजा आया लाई मुरही खाया बड़ा मजा आया हे जा जा my God ये कला बुआ हला करिए चूचा हां चाचा अबे त मारबै एके ईटे वाली मुंह कान फोड़ देबो पानी ढोइते ढोइते मन मर गेली आ तू लाई खाइ छ चल कथी आ कथी भेलो बुआ रौ है गे माय गे माय रे कथी भेलौ रे कथी आ गए कथी भऽ गेलै ओकरा ये रे बौआ रौ कथी भऽ गेलै छाड़ा के रौ गे उठ माय, गे माय। उठ ना मारल को रे बौआ ये रे बौआ देख लोल फुटि गेलै रौ उठ ना रे अथी बा कथी भेला पहिले कह हमरा के मारल कुआ कहाँ कोई मारलक कोई नहीं मारल किया नो तक वो लाई लगे मारल कुआ हमर टोर पड़ देल कुआ ये अरे ये यहीं के भैया छलै या लाइन फेंकने जुमा क बौ हाँ ई सार तो चाहिए हमरा मार दी देख कतनो करै छी तकरा चोट लागि जाइ छै ओकरा हाथे के जान गेलियै कथी के रक्षक छे तू सब आय कहाँ बचबी छे हमरा हम के जान गेलियै जो ओकरा वार में तोहर पार पर पड़ जायो हे बेटा कथी भेलौ कले टेंशन में छी जिंदा देख के खुशी भेला चूचा चूचूचा हाँ कह दही ओकरा कह दही खबरी लाल के रिपोर्टर दऽ दही ये भौजी कथी बाजै छी अहाँ आइ हो भैया हाँ? कैला ओतने जोर से लाइ फेंकल हम देखो तो हमरा भतीजा के ठोर फुटि गेल त हम मात्रे फेंकलिए ठोर कहाँ फोड़लिए तो ओते जोर से कैला फेंकली हिया तू लाई दै आयल छलिए कहिया आर बेटी कहि क्या चूचा चा चा जो रास्ते पे घिने बीते जइयो होई बीते जइयो टाटी वाला हम कान्हिए लगा देबा हाँ माय गे हमर जान खतरा में हो गे माय गे माय कथी भेलो बेटा कला खतरा में हो सेंटर से हम भी मार खाइ छी आय कथी भेलो बौआ के कोनो चोर तोर मारल कुआ आइ रे कोन डकैत उकैत मारल कुआ नहीं हमरा बुझा कोनो पुलिसबा के देख के पीटने ए, चुप रे तू सब हमरा कत्तू से खतरा ना हो त? अपना टोलबैया से अपना घर से खतरा हो आय रे बेटा घर में तऽ बुझलिए बाऊ हो दुश्मन ओकरा से खतरा हो आ टोल में के पैदा लऽ लेलको तोहर दुश्मन गे मैं टोलबैया दुश्मन हो ना से बाबू से डेंजर हो के बुआरा कारी लुआट हंसियो तो खाली ओकर दांते देखाई है रसीली हे भगवान तरहन झट्टा कहीं के तते भयावह बनैने हो करिकिया के देख के दीदी के हमर ठोर फुटल ना पाव के लाई से ना रसीली ट्विस्ट ट्विस्ट के ट्विस्ट ट्विस्ट के देखियो पूरा लूट फूट देलको राव एकर कोई काल नहीं हो तोरे दीदी धोछिया ही के त मरबै हम अखन हमर अंग रक्षक सब है अपने में लड़ी त हमरा की रक्षा करतै गुदिया गई केरा तऽ जुआ गेला पकतै नहि यै हाँ ये या पाकि जाइत हाँ समयो भऽ गेल है ने आइए हाँ अब सोना के लागी प्लान नहीं बनेबै ओय my गई दक्षिणिया हमरा ला जे आब उ बात समझले ने तऽ चीर के राख देबो सज्झे तब तऽ यहाँ के बुझले नहीं है उ सोना अपने सबके हाथ लगतै हम नहि लै छी सोना हमरा नहि चाही वन सोना जाहिमे खाली लात जूता खइयै से जय अहाँ तऽ बाते नहि बुझै छियै धनिक बनऽके लागी कनिका दर्द सहऽ पड़े। बेटकुटी बेटी त तू दर्द सह दर्द हमरा में ओते क्षमता नहीं आब दर्द सह वाला जखन जाइ छी तखन उ बुढ़वा लाते जूते मारी के खैदी ओकर लात आय यै आइ लात खैबै नहि तऽ काल्हि मिठाइयो खाय बाते नहि बुझै छी कर क्या बेटकुटी बेटी कते लालची छी तू तऽ कहै छली ओहि दिन हमरा सोना से कोनो मतलब नहीं है आइ केना लोभित वाला बात बजै छियै यै हमरा तऽ सोनासँ मतलब हब देखै छियै गाँवमे हमरा सब करकिया करकिया कहै है कहाँ धनिक भऽ जाइ है नहि जकरा हाथमे पैसा आ सोना चानी रहै है से कहाँ गोरो भऽ जाइ है तऽ हमरा कोइ नहि जिसकैतै ओ तऽ तोरा धनिक होय पर नहि गोर होय पर शौख लगल हौ जगह करकिया काला कौआ कतबो साबुन लगा के नहेतै तऽ उजर होतै हम कौआ थोड़े ने छियै हम तऽ इंसान छियै कह दै छी बेसी बात पर दाव गौआ नी हमरा लग नहि नहि तऽ हमर हाथ उठि जायत नहि तऽ भागि जाउ एला से हे ओहन वाला बातो नहि भागो एला बाजू से पागल आदमी एक दिन हम गोर भऽ जायब ने तऽ ओहने जरब हमरा हे बेटकुटी बेटी मारबौ लोल पर तऽ गिरबे पल पर हमरा लग बेसी नहि जमा कह दै छियौ अरे ई कलकतिया वाली के घर कतऽ है कहने तऽ छलियै यहिए है मुदा पता नहीं चल रहल है ए नौकर अबै छै मालिक के घर काम करे लागी मुदा हम मालिक जाइ छी नौकर के घर काम कराबे लागी आइए कहने रहली घर है ए, ए, कलकतिया वाली के घर कौन है यौ महाराज स्थिर से बाजू ना कान के जाली फाड़ि देबै ए हम ओहने बजै छियै कहा ना कलकतिया वाली के घर कौन है हो भगवान कहिए कि नहीं कहिए ई गलत आदमी कि सही आदमी है कहूँ फेर नहीं मार खा लेब हम कलकतिया वाली के हाँ कलकतिया वाली के कलकतिया वाली के घर कौन है है जा जा हमरा मार नहीं खाए के है रौबा कौन आदमी ही हाँ। ए बउआ कहली बा कलकतिया वाली के घर कौन है कत तान के बजै छ स्थिर से नहीं बाजो होइ छो कहली बा बउआ हमर बोलिए यहने है कान फाटि जतै कलकतिया वाली के घर देखने छी हां देखने छियै बैठ ना चल ना कनका घर दिखा दी है चल। हाँ। एक से पकड़ लिए बउआ बाजो ना हाय कतहु लेने जाइ छी घर में कहली आ कलकतिया वाली के घर ये है हाय अस्थिर से बाजू ना नहीं तखने जूता मार के भगाएब अहाँ के हम हाँ हाय हाय कथी बची बौआ या मालिक है हमर ए या मालिक या ए केहन गाँव है यहाँ के कोई यहाँ के आता पता नहीं बतबै छलिया एक आदमी कथी कहै छै हम जानै छी मुदा नहीं बताए के कहलक एहन बात मोट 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 ठोर रहली है ठोर मोटे मोटे ए भूले भूले केस कनि मोटका डटका हट्ठा कट्ठा गातल फुलल या का या या भौजी यो है बाजार खसुआ गोलगप्पा छलैया ओइ करम जरुआ के देखियो ओइ के लाग ओकरा पिटबै ए कलकतिया वाली ई बउआ अहाँ के घर देखा देलकी है बउआ अब उतर न तू आ चल ले ले भऽ गेलै, हाँ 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 भऽ गेलै भऽ गेलै ओकरा लाउड स्पीकर ल नीमन लगै है अपने कान फटी छल हमरा ये भौजी केहन आदमी के मालिक राख लेलिए ई तो कान के जाली फाड़ देती तते जोर से बजी चिंता नहीं करू अहूँ के भैया है जे लोग के नकबस्सा फाड़ दी है आ हमर मालिक ओकर कान के जाली फाड़ देते गाड़ी लगाओ ना गाड़ी लगाओ ना दादी सीधे हे घर में गाड़ी घुसा के बाहर लगाए ए ठमन लगा। हाँ हाँ ठीक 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 है लगा दै छी लगा दै छी अहाँ सब टेंशन नहीं लो होते। बारह में लगा दै छी जा जा ये बौआ केहन लागल मालिक एकरा कथी ला रखलिए मालिक में ये यहाँ कोन ढंग के आदमी छियै अहीं आइडिया देलियै अहीं कहै छियै कत कोन काम करतै ए देखिए। उ बात हाँ अब अहाँ आगाँ देखैत जाउ ये भौजी ये ई त आम जका चुसल बुझाइ छै आ। अहाँ चिंता नहि करू हम ओकरा हवा भूकऽ कऽ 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 देबै कर अच्छा ठीक है रुकू बौआ रे रुकू लगले भऽ जेतै तुरन्त एहि पर ओछा एहि पर एहि पर उठाउ ने बढ़िआँ से ए कलकतिया वाली या या हाँ आइए बैसिए हाँ या बौआ टेप नहीं होत मुंह पर मारि देती। ए बुध, लेने आउ ना। बौआ ये कनका तेल लेने आ। मालिक। हाँ। कनका घुसे का। अच्छा अच्छा, एक रत्ती। की जान गेलिए, कहे जेने छला हो कुटुम तेहने भेटला समतूर। की कहलिया? कुछो नहीं, बहिर छियै ना। त पूरा सुनने छियै। त एते जोर से कहला डिरियाइ छी। धिया पुता से हाँ। बचपन से हमर आदत ओहने है। जब सब चीज सुनबे कस के बजाय छै। अच्छा। आ धीरे धीरे बजै छियै हाँ। तब बजेबे नहीं करै छै। ठीक है। ए पागल औरत, हम बहिर थोड़े छी। ठीक से बाजू, कोनो बात नहीं, हमरा सब सुनाई है, सब सुनै छी हम। अच्छा ठीक है। कहू कथी कहलियै?